आइए एक भोरे गेलिए बुढ़वा बुढ़िया अखन तक ल अइले न घरे। हमरा बुझाइया उमरे से उमरे फेनो चलि गेली बेटी होइया या ओहि बेर में जे गेल रहे। एहि बाजी जे एना करते ना तऽ की करबै जे उहे बुझते। की करबै, छाती के हार तोड़ि देबै, छाती के हार तोड़ि देबै। एको रुपया जगह हिट मिस करतै ना वृद्धा पेंशन के पैसा के तो देखबै खाइ नहीं देबै घर में। खाइ पूरा ओकर करिए सेवा संस्कार करी। हाँ। हाँ। आ पोटरी जाती बेटी ल। हाँ। तऽ नाति पोटरी नती चलि जा। नाति नतनी देते आइ नाति नती सब काम करते, तिराइत करते, नौकेश करते, श्राद्ध करते। आबो न दियो अबिते था रखती हे ना। बुढ़वा तो बुढ़िया बुढ़ियो कम न है। ये एके पुर्जा है, एके पार्ट के पुर्जा बुझली कि ने, ओकरा बिना ओकरा ने बने, ओकरा बिना ओकरा ने बनी है। आ जब जे समय हो जाए तो 2 दिन 3 दिन पहले से कुरबुर कुरबुर कहिया देती पैसा, कहिया बेटी ले जाए, कोनो न कोनो बहाना रह छी खोजी। ये कोनो काम जे रहे बुढ़वा बुढ़िया के ते बेटा रे ई काम है जाना। कहना दह जब पैसा वाला जे बात रहे वृद्धा पेंशन के तब खुर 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 दुनू चल जाए प्राणी मिल के, तखन में गोड़ हाथ सोझ भ जाए है। थे जरान थे, बूढ़ो में जरान थे। देखियो ने ये बेर एहि बेर जे कनिको कुछो कर दिया हमहूँ पिताई ले छियै कहीं जे कनिको जे कुछो भेली पैसा के ना तो देखबै। ए सीधे देब हम कथी कह। सुनू ना। आँय? खाना कथी बनेलियै? जे हे बनल से खा लू, कथी बनल हम तो कथी जे है तो नून रोटी खाओ। नूने रोटी बनतै। तो उहे तो कहै छी कथी बनेलियै? भात बनैले छी, दालि बनैले छी, सब्जी बनैले छी आ चटनी बनैले छी टमाटर के, आर कथी चाही? आ साग नहि बनेलियै? साग नहि बनेलियै? नहि छली, नहि बनैलियै। हे सुनू ने। कथी? बुढ़बा जे पैसा लऽ कऽ अबियै ने। खस्सी के मांस ले 1.5 किलो। हाँ ये हे आ भरि दिन में दुनू प्राणी 3-4 बेरी खाए। आ सुनू ने। हाँ। आ रहि गेलै बुढ़बा बुढ़िया के बात। तऽ ई एगो नम्हरे पीस दऽ देबै हड्डी वाला जे दुनू प्राणी एकेटा हड्डी में लटकल रहतै, कुत्ता लखन एना झुलतै। सुनू ने। बात अहाँ सही कहलियै। या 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 ले अब अब बैठ बैठ बैठ, वही वही बैठ तू, वही बैठा। एते लेट लागि गेल, बैठा। आइए एक बोर गेली आते लेट केना के लागि गेल? लागि गेल होतै। मारे भीड़ छलै तऽ। लाइन में लागल रहले है। कहलियो है तऽ ई कुर्ता धारा ना। उ कुर्ता कैला लेबे? कुर्ता रह दही ना। दू तोरी के छोरा ना धऽ दै छौ, नी धर उधर। कुर्ता लऽ कऽ कथी करबे तू? धऽ दै हौ। बाप रे बाप, खलिए ई खून। इहो खलिए। रे बौआ। कथी भेलो? भूख लागि गेल है, खाय लागी दे ना। खाय ला? हाँ, थाई गेली। तऽ बुझली खाय लागी देबो, एहिमे कहाँ हो पैसा तैसा हो? हैं? पैसा कतऽ धऽ देल हो? ढौआ? हाँ। ढौआ तऽ धैने छी। धैने छा? हाँ। देखियो। तऽ लबौत ना, हम धऽ लै छियै। रह दही ना। कैला रह दियो तोरा ला? तू सब छीन लै छे। ए ओहिना तो तऽ हमसब हमरे सबके देबा ना, तू पैसा पर हक तऽ बेटे सबके होइ छै ना। हाँ। कि दोसरो देतौ ना, अब धैने है तऽ। ए लाउ ना, धऽ लै छियै। कहलियौ पेटी आ। मे कऽ हेरा उरा जते बूढ़ भेलै। कहलियौ आ, हाँ। तू सब खर्चा कऽ लेबही आ बौआ ओहिया सनेस लऽ कऽ जाय पड़तै। देखियौ। चौरचन है। देखियौ। खीर सब लऽ साल, सब साल तऽ ओम्हरे जाइ पैसा, एम्हर कथी अइले? आब तू सब बहिन के पुछबो नहीं करी। अपने मने छोरा। हाँ। अब हमहूँ तू नहीं सब कहाँ पुछिए। जाइ छी कथू? कथी करै छी नंगो चंगो? ना। चुप रह तू, कहाँ लगे जगह करै छियै, दिमाग खराब कर। तखनी से नहीं, देखै छी देबो। तू सब करै छी। नहीं, हम देबो। तोरी के। अहाँ नहीं देबो, हम नहीं देबो। अभी देखो देखो, एहि छोरा के बायु मार के छीन ही ढौआ। नहीं देबो हम ढौआ, नहीं देबो, नहीं देबो ढौआ। देखो देखो देखो, ढौआ छीन लेलकै। धर उधर। देखो वा। कथी देखो ना बा, सब चीज हम करै छियै, पैसा जे हेतै तू हाँ। बेटी के लागे अथी करै छ। नेरपन करी कहाँ है पर- जल्दी बेटी ला पैसा मोट। कहाँ बहिन से भेंट कर जाइ छी? नहीं जाइ छी भेंट करे। कहियो सनेस लऽ के गेलही? हाँ। तऽ सनेस लके जाते दुइये दिन पर सनेस लके जाते। आ 1 बजे जे मोटली होते चल गेली सब कथी ला जाते। सुनू ना, हम आबै छी जे ओए जे खस्सी के मांस लेने आबै छी। ठीक है। रे रे ई सब ढौआ खा जेतै। ढौआ लके तू की करबा? सब जबै ते सनेस लके नहीं जबै। तोरा ना हो जरूरी जाय के। ते तोहू नहीं जाय छे, हमरो नहीं जाय। हां बियाह शादी कर देली अपन घर गेल चुपचाप तू रहा। ए रखवारी करा घर के, कुत्ता बिलाई आबै छै हर कबित रहा। सुनू मसाला पीस के रखने रहा। ठेहुना दुखाय से त गोटी। अच्छा तो ठेहुना दुखाय छौ। ये तेल के ससारा से नहीं होइए। आ ठेहुना दुखाय त दवाई दवाई कथि करे? ससारे नहीं चिंता। घर में गई दीदी तेल करू के तेल। तेल से नहीं होय छै। छोड़ा चप्पल। ये सुन ना बात बुझ ना। हे दिमाग खराब नहीं करा तू, ही तो पुरसा ओय में से अलाना आरो ढौआ। ओय में से और 1000 ल ले लान ढौआ। हे समझा दे बाबू के। सुनो ना ओकर ढौआ ल ले लिया तो कहै छी जीरा मरीच बढ़िया से पीसू। जीरा मरीच पीसू, गरम मसाला ना है तो होती हम गरम मसाला ला ले। वो छीन लेल के देखी धनिया के बुकनी नहीं है ले सब ला ले। कैला खाना आबै छी? चुप रह ना, चुप रह ना, भाग भाग। सब ढौआ छीन लेल के, ओकरो माल के हमरो माल के। भगवान केहन निदर्दी बेटा है ई, केहन पुतोह है। केहन निदर्दी है सब बेटा पुतोह हमर। कथी लागी घर में पसारे छी बिता गेट पर? कोनो दोसर के लेला के पैसा के बेटा पुतोह लगी ला पैसा हटू कने। देखी ना जाला त ढंगे ना हबा आ लाठी चला भी हबा मरो ना जाही गाय केहन सब से। कहू तो सरकार दै छी ढौआ हमरा सबके असहाय बुढ़वा बुढ़िया के लागी। आ एहन चंडाल बेटा पुतोह मरलो अवस्था में नहीं छोड़ चाहे छे। आइ हम सब जुआन रहती, शरीर में ताकत रही, एहन एहन के बात सब नहीं सुनती। केहन निदर्दी भऽ गेलै। सबसे बड़का तऽ कपूत हमर बेटा भऽ गेलै। पुतोह के कथी गलती देबै? बेटो तेहने है पुतोहुओ तेहने है। लाज तऽ बेटा के होइ चाही तब न पुतोह के लाज होइतै। दुनू चंडाल बा चंडाल भी भऽ गेलै। कहू तो खाऊ ला नहीं देलक आ लतिया के चलि गेलैया। केहन निद्रताई है। पैसो छलैया कुछो कुछो कीनो के खैती सेहो छीन के भागि गेलैया। एको रत्ती दया धर्म न है ओकरा सुन के दिल में। बूढ़ हब देखी ना अखन तक ला पीछे देहरी पर दोनों बैठल है। खाए ला कन का दो ना, खाए लागी दो ना, खाए लागी दो ना, घुसको ना। ताले हम दीदी घरे से बतियावे के चले ला आज को फुर्सत नहीं मिले जस। हां बड़का काम क कैला है तो हमरा सब पर पित नहीं लहरतो। लो दुनु के खा लो, बड़ घौना पसार छी, बड़ भूखाइल छी कि ना। लो चाट लो कुत्ता ले खाया मन जरै नहीं हबो। बाबू कथी भेलो? कथी भेलो? केला कनी छ? नहीं कुछो भेल बा। आयो बाबू ई नून भात खाइ छ तू सब? उहे देबे करे खाय लागी। एते टा के घर बना लेलको दुनू आ तोरा सबके नून भात खियाबे ह। हां आ हौ कत दुनू? ओ तो की एगो ओनिया एगो ओनी गेलो। कथी कर गेलो? किया नहीं गेली हम कथी कर हमरा कहै ढौआ ल लेलकी वृद्धा पेंशन वाला चलि गेली। एते दशा करी तो आप सबके हमरा कहियो नहीं कहलिय, केना नहीं कहलिय? कथी कहियो तोरा दुख के बात, बेटी के कथी कहिए? ये भौजी एने आउ त भौजी, अहाँ के बाप मतारी के ना दशा करत तब अहाँ के बढ़िया लागत? कथी भेल? एना अहाँ सब के बेर एते टा के घर बना के कथी नून भात खियाबै छियै? त जेहे रहतै घर में सेहे देबै खाइ ला। अहाँ सब इहे खैलिय। हम सब कथू खैले से कैला हम मतलब राखै छी। सौ सासु एलियै इहे पंचायती जोड़ा में पंचायती जोड़ा नहीं एलियै, देखै एलियै। देखै एलियै त एना करू, देखा चल भने चल एलियै। दुनू के बुढ़बा बुढ़िया के पकड़ो लऽ के जाओ अपना ससुरा। हाँ लइए जाबै के, अहीं पर छोड़ देबै जिते चबा जाय लागी। चबा की हम तो तोड़ देबै ओ चबा के। चला चला बाबू, चला माई, आई से हम ही तोरा सब लागी बेटो छियो आ बेटियो छी। चला हां जाओ, चला पढ़े ले सहारा बन। नहीं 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 चला। तोरा भैया केना हम सब जाऊ? जेना रहबा आयन से बढ़िया रहबा। चला सुनना अब तोरा जी का वही हमरा सबके नहीं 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 चला। सास ससुर हौ, घर वाला हौ, पितो तू तोरा पर। चला आ मोटरी जे लेल के सास ससुर के तखन कैला ने पिता ले जे मोटरी आबे कैला से सब जान के चला। चला जा जा कर चला जइबे करबै। ए काजल चल ले बहिन, बेसी हमरा लगन पुलिस नहीं मारा, सब जानै छियो। कथी जानै छियै? कछो नहीं जानै छी। चला चल ना खइहे। छोड़ा हमर हाथ, तोरा सब जैसन आदमी से हमर मुंह से नामो नहीं निकला चाहिए। हटा। मांस ले लियो तोरा लागी। खा अपने, खा अपना बहू के खियाबा। कत एकरा ला, कत ले ले जाही अपन नहीं ससुरा लक छोड़ ना दे। गे धमकी दे लाना जा लइए जाबे की कि छोड़ देबो तोरे दुनु पर। है जो ना जो ना देखी तू केते दिन जाय जाई नहीं छै। बहू आई सास ससुर के लात मारलक कहियो तोरा लात। जो जो अपन काम कर दे, कम से कम दूध छाक के त खाना त बचल। हां आप चार छाक के बच बचबे करत की। हां देखी तू केते दिन जाय छै गुजारा करै छी। गे गे एक दिन त तोर जिंदगी भर करबे, जिंदगी भर जो ना हम ही उतरी लेबै, हम ही सब काज क्रिया करबे। नहीं चाही तोरा बेटे कथी बेटे नौकेश करे, बेटे काज क्रिया करे है। हां देखियो छोरी के देखी जी का दिन अथी हो छै। एक बात कहू जान छूटल एगो बोझा जाय छै होटल जान कथी पिंड कहियो ना छूटि गेल। चलो देखै छी का दिन छोरी ओकरा रखै छी बुढ़वा के बुढ़िया के के काल त भ जतौ जो ना दुइयो दिन न सकबे। हां लगाओ के